चेला खैनी लगा तऽ पहिले बड़ा देर से तलक लगल छौ हमरा खैनी खाइके लगा। हाँ, तकर लगा। बाद जे हेतै हेतै, लगा लगा। पंडीजी लगा यौ। हाँ, बोल चेला। आइ तऽ घरमे तऽ कोनो सब्जी आर नहि है। की करल जाय? तू पहिले बोलही ई बात हमरा लग जे कुछो नहि छै। तऽ हँ, गेलियै घर तऽ देखलियै नहि छलै। अच्छा, तू चुप चुप चुप। हाँ। हम जजमान के बाड़ी में देखने छी, घेरा छै। चलो यार, चुप तोड़ ले भए ते जोगाड़ होतै। चल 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 चल, चुपै चाप रह। चेला, खैनी लगलो? हाँ, लिअ। ला ला ला। लिअ लिअ। अपने से उठा दो। या या ला। अरे चेला। पंडीजी यौ, इएह छै घेरा यौ। चुपे चाप रह, चुपे चाप, चुपे रह। देखियो कोई आबो ने खाली बोली बड मेर मार। चुपे अहाँ चाप। चलो, हम पूछै छी। चुपे चाप, देखे कोई नहीं छौ। आ पंडीजी के तऽ मारि खियाबे करबै, पंडीजी के मारि खियाबे करबै। ओए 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 ओए, तू चोर तऽ हम ई सब देखै छलियै हन। हम तऽ इएह सोचने रहियै कखन ई पकड़ेतै। नहि, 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 हम आँय? हेयौ, हम के ई सब जे घेरा सब जे छै, तोरे कामे छै। नहि, कोना नहि, जजमान, ए, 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 जजमान, अरे बुझल, ए, ए, जजमान। आइ तऽ एकरा हम छोड़बै नहि आइ एकरा। आरो बहिचो, तब हम ओरियाबै छलियै ई घेरा सबटा। पंडीजी तोड़ि तोड़ि कऽ ई सबटा ई पंडीजबा सबटा लए गेलै घेरा। हौ बा, आ पकड़ा गेलै। आ रुक, आरो बही गमछियो और छोड़ि देलकै। आब रुक, एकरा तऽ हम बतेबै। अच्छा, हम आब ने आब सबके हम रुचो, हम घर जाइ छियै तब हम कऽ कऽ कहै छियै सबके। नाना ई सबटा घेरा तोड़ि तोड़ि कऽ सबटा घरमे पंडितबा घुसेलकै हन। आइ पंडितबा बहुओके जाइ छियै कहबै। आइ रुक। बेस, तऽ श्रोता मित्र, हम यू के शर्मा सम्पूर्ण मिथिलावासीसँ आग्रह कयल जाइत अछि, यूट्यूब पर हमर चैनल चलि रहल अछि मिथिला नजरिया। एहि चैनल पे मिथिला से जुड़ल, सामाजिक से जुड़ल जे घटना घटैत अछि, हमरा सबके एक हास्य कॉमेडी ओहिपर डालै छी। अहाँ सब मिथिला नजरिया चैनल जरूर देखू आओर अच्छा लगत तऽ लाइक करब आओर लाल कलर कलरमे सब्सक्राइब सेहो लिखल रहै छै, सब्सक्राइबके दबा देबै आ बगलमे बेल घंटी रहै छै, बेल घंटीके सेहो दबा देबै। आओर बेल घंटीके दबेलासँ अहाँके फायदा ई हैत जे हमरा सबके नया वीडियो जे डालबै तऽ सबसँ पहिले अहाँके पास नोटिफिकेशन जेतै, सबसँ पहिले अहाँ सब देख सकै छियै। आओर मनमे किछु भाव हैत हमरा सब कलाकारके आगू बढ़ाबैके लेल तऽ कमेंट जरूर लिख देब। तऽ अहाँ सब मिथिलावासीसँ विनती करै छी।